सबटा काम भऽ गेलै, सबटा काम कऽ लेलियै, खानो बना लेलियै, घरो द्वार बहारि लेलियै, मालके सब गोबरो तोबरो फेंक देलियै। आब हमर कनियाके टाइमो भऽ गेलै आबैके। आब बैठै छी। आ ई बकरी सबके पहरा बांध देते कि नहीं आ गेले? आबि गेलियै। तऽ आबि लाउ गेलियै। लाउ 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 लाउ। बाप रे, हमरा तऽ तते माथा दुखाया, देह हाथ दुखाया। माथा दर्द दुखाया? बैठू बैठू, पानी हम लऽ के आबै छी अहाँके लेल। आइ मीटिंग छलै ताहि दुआरे कनि लेट भऽ गेलै। बाप रे। हँ, बड लेट भऽ गेलै। उठि गेल छी हम पूरा अच्छा से। हे भगवान, बड जोर प्यास लागल, कनि पानियो तऽ लेके आउ। पानी अछि, रुकू रुकू रुकू, हम आबै छी पानी लऽ के, रुकू। जाय दही, लोग कहै छलै कि बुधनी तोर घर वाला मूर्ख चपाट हो, कुछ नहि जानै छै, बकले ढकले हो। लेकिन चल, हम जे भी काम कऽ के अबै छी ऑफिसमे, आइ नौकरियो करै छी, तऽ हमर आइ तक एगो कपड़ा लत्ता तक खींचे नहि पड़ल अपना हाथ से, एगो चाय तक नहि बना कऽ पिए पड़ल। सब कुछ हमर घरवाला कऽ के दैये ने। जाय दही, काम के तऽ छै ने, नाम के तऽ छै ने, नाम के कोई और, लेकिन काम के तऽ ई छै ने। भए गेल, और ऐसे ज्यादा हमरा कथी छै? लू पानी पीऊ। लाओ। कहलियै कि बाप रे, हमरा तऽ तते माथा उथा दुखाइए, देह हाथ दुखाइए। मीटिंग छलैया, एते भीड़ छलै कि ओहिमे केकरो बैठे के सीट नहि मिलै छलैया, सब खड़े रहलैया, बुझलियै? अच्छा, अहाँ पे सुतू, हम जा दै छी अहाँके माथा दे। कनि गोरू दबाउ। आ कहलियै कि छाड़ा झाड़ा उड़ा फिरने छलै से धो देलियै, खींच देलियै? हे, छाड़ा झाड़ा सब चीज देलियै, पोखरि में, पोखरि में खींच देलियै। ओकर बाद एलियै, फेर छाड़ा के तेल लऽ के मालिश केलियै, फेर ओकर बाद सुता देलियै। अभी सुतल छै छाड़ा। तब ने हम सबटा काम केली घर के। ठीक छै, सुतल या बुआ ने? हाँ बौआ सुतल या। आ बुढ़िया कतऽ गेल या? बुढ़िया कहलकै आबै छै, खेत गेलै, अभी तक नहि एलै। कहलकै हम आ जेबो, तोर कनिया के आबै से पहिले हम आ जेबो। अभी तक एलै नहि, खेते गेल छै बुढ़िया। आ खाना कथी सब बनेने छियै? खाना बनेलियै दालि भात चोखा आ सब्जी। ठीक। अहाँके आलू कोबी के सब्जी बड़ नीक, तऽ हम आलूए कोबी के आइ सब्जी बनेलियै हन। चल, एते सुख तऽ कनि लिखल यऽ हमरा कपार में जे सबटा काम हमर साउस हमर घरे वाला कऽ के दे, महारानी जकाँ बैठ कऽ खाइ छी। माथो दुखाय अहाँके? ये माथो बड़ दुखाइए। माय गे, आबि गेली? रे। की देखे नहीं छी बुढ़िया, हम जाते छी अपन कनिया के एते काम कऽ के एलै हमर कनिया। रे मोगियाबा, इएह सब करबही? एको चीज शरम होइ छौ? आँय? आ भेल कथी के शरम गे? सब दिना ई मौगी के पाठ जे कसना रहै छी। आब कही हम कथी करबै? हमर घर वाली कमा के लेबे करे है, खिएबे करे है। आ हमरा अपन देखै छी, हम अपन घर वाली के नयका नयका साड़ी हम सब पहले जे धऽ दे है ना, जे खींचे के रहे है तऽ उ साड़ी हम पहन लेली, ओकर बाद खींचै छियै। जाइ छै, नौकरी वाला लोग छै, नौकरी पर छै, नौकरी करे जाइ हम घर के एते काम करै छियै तऽ हम उ ऑफिस नहि भेलै, हमहूँ नौकरी करै छियै ने घर के काम। छी अगर लोग देखते की कहते? रे मोगियाबा, लिपस्टिक लगा लेलही, काजर लगा लेलही, टिक्का लेलही, ओकर साड़ी चूड़ी हमर मंगलसूत्र, हैं? गे माय, हमर कनिया के ना साड़ी लिपस्टिक सब खरीद के लाबै छै हमर कनिया, तऽ ओए हमरा बड़ नीक लगे ई सब लगाबे में, मन करे हम। कमबैत बाजार खसल छौ, जब ई कतौ काम हमर करै कनिया कमेबे करे तऽ हम किया कमाउ? कहलकै मौगी कमबै कोन विचार ध्यान से हो लगैया फेर छिछा बाबा, छिछा बाबा केहन देखी लगैया। देखी बौआ एकर चाही। बोह गे के माय देखी नहि करतै तऽ तू करबही काम? करै छै, घूमे लगै छै, एगो गे काम माय दै गे, छै करतै। गे पैसा माय। सब दिना एना केना रहतै ओ? नहि तऽ नीक कथी लगै छै करतै? कथी? लागे छै, नहि लागे तऽ दही ने कमा कऽ पेन्ही ला। तोरा तऽ जाँचै छौ, तेल लगबै छौ, कए कऽ खाय लए दै छौ, नुआ चीज दै छौ। आ हम जे तऽ कमा तोरा कऽ चिकन लगै छौ, हमरा नहि नीक लगै छै। ये किया अहाँ से माँ से करै छी बात? माँ तू बैठ, देखिए हम नीक लगै छी, देखी ने या लगै छी। नीक नीक लगै छै। कहलकै नगरा के लोग थूक में लैया, अपना मन में हमरा नीक लगैया। कि हमरा ये सब आ कहै छै नगरा तऽ के हमरा नीक लोग लगैया। टांग में लैया, लोग हमरा बाजऽ नहि दैया। की कहै छौ लोग? कहै छै तोरे बेटा बेटा मौगिया छै हमर बेटा के बहू के जाते न बहू के साड़ी ला लै छौ एक मटा के धिया पुता आ पोखरि मे खींचैत जा मौगियो जकाँ बजैत ये रहै छै। क्यों ना साड़ी लगा लै छौ बहू के पलंग लगा लै छौ जे बहू के। कोनो शौकीन के शौक है हमरे बेटा खींचे के तऽ कहीं न जाके खींचता है हम तऽ हमरा खींचाबे तब न खींचे छियै कहलिए नहीं कि हमर पुतौ कमा के मौगी खिबै हवा छै ए मौका केना की दरमानी दे आबो दोसर के मौगी कमा के खिबै छै हमरा मौगी तऽ कमा के खिबै छै तऽ मौगी के काम नहि करबै कहलिए तऽ मौगी कमे खर मुनसा ढेंग सा ना हो से अच्छा तू से है कपन छुतहर नहीं तऽ छुतहर लगै न केहन छुतहर कते नीक तऽ लगै छै हम लिपस्टिक लगा हमको लाज है हरे जो आबो छोड़ देगा छोड़ देगा जो अभियो छोड़ देब ना तऽ कोई नहीं पूछत कोई नहीं पूछत एकरा अभियो छोड़ देब तऽ बुझली अहाँ एकरा कहै छियै तोरा खूब नीक लगै छौ हमरा नहि नीक नहि नीक लगै छै हम ही छियै जे एकरा तोही कहै छियै। सब केना छी एकरा कथी सन केने छी ई कोन साड़ी नहि लगा लेलकै ई सब सजा नीक लगै छौ तऽ कोनो काम के नहि छै तऽ की करतै अपन घरो के अंगना के तऽ काम करतै ए तोरा नीक होइ छौ घर अंगना बढ़ि दै छौ तऽ करतै खाना बना दै छौ नहि साड़ी कोनो काम खींच करतै दै तऽ छौ करतै ने तऽ करतै हमरा आबे है तऽ हम कह दै छियै तऽ कोन खराब आ हम जे कमा के खिबै छियै तू जो बाहर कमबै लए नहि हम कुछो नहि करबै हम एने गनाइते रहब एक गोटा कमेतै सबके बैठ कऽ खेतै मौगिहा ई मौगिहा बैठ कऽ खेतै हमरा आइ तक मौगी कहियो नहि मारलक आ तू मारै छै मौगी के कमाइ खाइ छै दुनू माय बेटा के लड़ पहिले शांत हो देखी तोरा कारण भागि गेलै ने हमर मौगी हैं जखनी तखनी आ जाइ छी लड़े ला हेरो नहि नीक लगै छौ जो खोलि लेगा सबटा जो नहि हम एनाहिते जो रहब खोलि ले केना के पर लड़ै छी हेरो केना के लड़ै छौ लोक घुर्री दैत रहै छौ कुत्ता बिलाइ सब हो हो लोक करैत रहै छौ एकर बेटा मौगी बनि गेल छै एकर बेटा हिजड़ा बनि ये गेल छै कोन सौतीन कह एकर बेटा मौगी बन बन गेल छै के हैं कोन सौतीन बेटा खौ की बेटा दाई सब कहै छ जे हम हमर छी हमरा मोन है तऽ बनै छै कोनो बेटवा दाई के नहि हम कहै जाइ छियै मौगिया कभी में जो कभी हम जाइ छियै। मौगिया मौगिया लगैया केहन ला सब मरैत रहै छी।